नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एस सी एस न्यूज। हम छी कमलेंद्र झा और खबर के शुरुआत करी और सबसे पहले चली झंझारपुर, जहां मानव श्रृंखला के लऽ कऽ एकटा उच्च स्तरीय बैठक आयोजित भेल। 19 जनवरी के बने वाला मानव श्रृंखला के आयोजन हेतु तो अनुमंडल कार्यालय झंझारपुर में अनुमंडल पदाधिकारी द्वारा एकटा बैठक कयल गेल, जाहि में मानव श्रृंखला के सफल बनाबे हेतु विचार विमर्श कयल गेल। एहि बैठक में सब बैंक प्रबंधक, पंचायत प्रतिनिधि एवं सहारा इंडिया परिवार के रीजनल मैनेजर सेहो बैठक में मौजूद छलाह। संगे संग पदाधिकारी द्वारा कहल गेल जे अहाँ सब अपन पूरा टीम सहित एहि कार्यक्रम में अपन भागीदारी सुनिश्चित करू। मानव श्रृंखला 60 किलोमीटर के दूरी में बनत और अधिकारी द्वारा अनुरोध कयल गेल जाहिमे अधिक से अधिक संख्या में अपन समस्त प्रतिनिधि के साथ सम्मिलित हो। ई बात अनुमंडल पदाधिकारी एहि बैठक में कहलनि। ओ अपील कयलनि जे एहि मानव श्रृंखला के अहाँ सब ऐतिहासिक बनाबू। एस सी एस न्यूज के अंक में अखन एतबे। अगला अंक में फिर किछु और समाचारक संग उपस्थित है। तब तक अपने सब देखैत रहू एस सी एस न्यूज। नमस्कार।